ठीक था जो तब ती फिल्टर सब मालिक ठीक छै बुझलियै ने सबमे पानि भरि देने छियै। अरे पानि भैल भैल के देख कल्ला नीक ता आए कहीं की बहुत ये थे तू ध्यान रख। हम तब हिसाब देले जो 46 दूना 52, 70 दूना 90, 40 दूना 30, 15 दूना 18। अरे बाप रे ते फोन का दे यार ते आओ दल हम कने फोन क्या देते हेलो आले डाल दी ते पानी के फिल्टर भेज दो न जी भेज दो ना। तू समझता क्या है ले आओ दल बढ़ा हुआ है पब्लिक यहाँ भीड़ लगा देता है। मालिक हाँ बोलो। से एले गहिकी। हाँ ठीक है भाई तो वहाँ दो दो आबू ने देखबै छियै। हाँ दीदा। हाँ नमस्कार। नमस्कार नमस्कार। हे तू नमस्कार नमस्कार करता है। गहिकी छियै तऽ नमस्कार करऽ पड़तै। हट के रुको ना। अरे इनको बहुली मेहनत 6 महीना 3 दिन 2 घंटा लगाया बनाने में। ठीक है गारंटी है कि नहीं है? इसका लाइफ टाइम गारंटी है, तभी भी खराब हो सकता है इसका हमारे पास। अरे मालिक मालिक छी हमर मालिक, अहाँ खराब भए जेबै मालिक के फिल्टर खराब नहीं हेतै ना मालिक। हाँ बिल्कुल सही बोला। हाँ मैडम जी लाइफ टाइम के गारंटी छै। क्या साल गारंटी? अरे गारंटी हाँ तो लिख के देबै ना। लिख दियो तो मालिक। हाँ 15 दूना 18, 19 दूना 32, 16 दूना 30। हमर मालिक गणित विषय में टॉप करना छै टॉप। गलती केना पढ़ै छै? ए तू फिल्टर लेबी कि हमर तपाल तातबी? 15 दूना 30 18 छै पागल। 15 दूना 18 छै मालिक। नहीं बुझलियै बाजार आदमी तू फिल्टर लेबी ती हमरा पढ़बै ले एली ते बता तू। त फिल्टर के दाम कहै छै लाइफ टाइम। लाइफ टाइम कथी चलै छै? यहाँ चलबै लाइफ टाइम जे फिल्टर के कहै छै लाइफ टाइम दे देतियै ओहिमे तते मोट मोट कतला और निकाले तियै उ फिल्टर के दाम कते छै से बोल मालिक। दाम अकर कते यार? अकर अकर 699 रुपया 96 पैसा 3 आना। हाँ ठीके कहै छै हमर मालिक। हमर मालिक गलत नहीं कहै छै कहियो। एक रुपया हम त तोलो बेची नहीं ले वाला आदमी थिए। हमर मालिक के दोहराइयो के दाम पूछू तो सेमे दाम। हाँ पूछियो। 93 पैसा 95 पैसा कत। ए चलो अंदर में देताबै थी। हाँ अंदरो में देतियो। ए त महंगा लेबै त अंदर आओ देताबै थी। आबू मैडम जी। कत ल ए आनंद तू आगू आबू आ ना मैं यहाँ कत ल के चलि एलियै खाली बजबे टा करै छै। देतियो ए माथा लेबै 899 रुपया 36 पैसा 3 आना। देखो देखै छै कते कचरा निकालने छै हमर मालिक। भावती फिल्टर में हाथ ततला दिए एकदम ओरिजिनल। हां नहीं चले बोलाई नहीं। अरे नहीं लेबही त बड़ पछतेबी। एहिमे देते पानि एकदम लालो लालो पानि देते बहाल भए जेतै अपने मना। हरियरो दै छै। ए लूत ना आनंद तू तोप ना। कचरा भरल छौ। कतला ने भरे कतला के थाने वाला मशीन छियै बुझलियै? देखियो त केहन छै। कचरे कचरा भरल। अरे उ पानि में जे बीमारी छै हरियरका से थान न छै हरियरका बीमारी छै। हां पियै छियै बिल्कुल। अरे ओकरा चेक करे ल देना केमिकल वाला थैला छै। केमिकल चल। आय ए नहीं लेवा मालिक के देव फेकै छै अनावा। कचरा वाला लेते हैं लोग। छोड़ दे छोड़ दे कम पढ़ल लिखल छै छोड़ दे। अहाँ के बेइज्जती हमर बेइज्जती न मालिक। अरे बही की बात दबान है ते 2 लाख देबो के लिए 2 लाख नहियो देबै तना तो काम है कोना हितेदार फतेदार जे ओकरा मारबै आ फाटिंग देबै। नहीं मालिक हमरा एकटा बात के बहुत दुख लागि गेल। अहाँ के हिसाब बारी में की कहै छै केना गलत कहि देलकै आइ तक कोई नहीं कहलकै मालिक। लफुआ थोड़ा और चले से नहीं बुझै छी तो लफुआ थोड़ा लफुआ थोड़ी आइ काल्हि खाइ छै दिन का अदौरी तैं लो तू की बात बुझै छी अपन काम करबै मस्ती में बेचबै अतऽ तऽ आओ दार पड़ल थे मालिक। हाँ हमरा शॉर्ट नहीं छै पैसा देतियन किनतियन। अरे लूत आइ हफ्ता लगतो तब देबो। हमरा कनी पहली फोन करे पहली फोन करबे चलो त फोन के पैसो सठे वाला छै खाली जा के करै छियै मात्र। चलो